सिया देलियै चोली सैया डराइबर खोली हो आ नवका सिया देलियै चोली। ये कलो हम गाड़ी लऽ के जा रहल छी भाड़ा में। आइ होली के दिन छै, कतौ गाड़ी गुड़ी लऽ कऽ नहि जेतै। ए यार एक आधो को भाड़ा मार के, अरे होली का कुछ खर्चा वर्चा निकल जाएगा ना तो बढ़िया रहेगा। माथा हमर खा जेतै, माथा खा जेतै जखने गाड़ी घोड़ा लऽ कऽ जेतै, आ जे भी पाइ रुपया होतै सबके पी खा जेतै। आ यौ काहे नहि हल्ला कर रही है, काहे हल्ला कर रही नहीं है, जाए बोलो। चला। अरे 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 बाबा अरे लाओ जाने दो, चाबी। प्लीज नहीं प्लीज। जाए के छै गाड़ी लऽ कऽ, आइ होली के दिन में नहीं जाए के छै। अहाँ जे भी कमेबै तकर दारू पी अरे लेबै ला। नहीं पियेंगे, बात मानो ना, तुम काहे नहीं बात माने, बस एक जेबे आध दो करबै, जेबे करबै। हाँ, जाने दो। बनैलु हम सोनैलु हम, घर में रहब, होली खेलब, खायब पियब। आँय आ से नहीं सुनै छी, अहाँ गाड़ी लऽ कऽ जेना जरूरी है। बस आधा घंटा वेट कीजिए, हम आ रहे हैं, ठीक है? एक आध दो को सवारी मारेंगे, उसके बाद चले आएंगे। अरे सुनो तो। अच्छा अरे ओके। जो मन से जो, हमेशा अपने जिद पर अड़ल रहे छै, अपने जिद पर अड़ल रहे छै। बुझो त होली सन के दिन है, मछली बनेलिए हन, आँय कहलिए भात बनेबै, दुनू प्राणी खायब पियब, होली खेलब, आ से निकल गेलै गाड़ी लऽ कऽ, ई गाड़ी लऽ कऽ निकल गेलै, कहियो नहि हमर बात सुनै है। मछली तऽ बनि गेलै, मछली उतारि कऽ और भात चढ़ा दै छियै। चला ला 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 होली है, जा लाल जो ओइ टोल पर होली खेलै ले सब के लोग डाल। अरे तुल के ई त मंगलुआ चचा है, एकला त काफी खून तुन बहल छै, बुझाय एक्सीडेंट भ गेलै की? ई तुल के दालुओ लखने छै। हमरा बुझाय है मंगलुआ चचा दालू पी के गोली चलबैत हेतै आ कोई ठोक देलकै हन, ताहि दुआरे कपाल सब सबटा फूटल छै, बेहोश भेल छै। एना कऽ लै छियै, जाइ छियै हम चाची के कहै लए, कहबै एहन दिन एहन राति यऽ, मंगलुआ चचा के एक्सीडेंट भऽ गेल, जाइ छियै कहै लए। छियै मछली बनेलियै हन, भात बनेलियै हन, ओना के कहलियै मनसा के नहीं जाओ कतौ, नहीं जाओ कतौ, आँय खाना पीना खा के होली के दिन में घर दुआर में रहू, तैयो चल गेलै। नहीं बोलू, जब तक अहाँ खाना बनायब तब तक हम चलि एबै टेम्पू चला कऽ की चलि एबै। निकलि गेलै हमरा बिना कहले, निकलि गेलै। यऽ मन घबराइया, होली सन के दिन छै, लोक पीने खैने रहै छै, आँय आ से चलि गेलै हन, से मन हमर घबरा रहल यऽ। ये चाची, ये ये चाची, अरे कहलू की चाचा के एक्सीडेंट भऽ गेल। एक्सीडेंट? हाँ। हो दैबा, हो दैबा, हमर घर लग एक्सीडेंट भऽ गेलै। हाँ ये चाची एक्सीडेंट भऽ गेल। गे माय, गे माय, गे मना करै छलियै मनसा के नहीं जो गाड़ी लऽ कऽ, नहीं जो गाड़ी लऽ कऽ होली के दिन में, आ से चलि गेलै। गे बौआ कहाँ छै? कचिया लोड में आयल यदि। माय गे माय, गे के करला मछरी भात हम बनेलियै, ओना के कहलियै मनसा के होली के दिन में नहीं जाओ गाड़ी लऽ कऽ, तैयो गेलै, ठोकि उकि देने होतै कतौ। हैया है गाली, हैया हैया अहाँके। हो दैबा, हो दैबा। देखियौ। हैया जे पूरा कपार कान फुटि गेल होय गे। गे ई तऽ देखै छियै बौआ, देखै छी दारू पी कऽ, दारू पी कऽ एना केने, दारू पी कऽ। हमरा बुझाइया दारू पी कऽ चाचा गोली चलबै छै, कोई कमलो छै गोली वाला आयल हेतै, ठोकि देने हेतै। गे माय, गे माय, ये उठो ना या, ये उठो ना गे दादी, तो या तो इनका लग हॉस्पिटल जाय पड़तै, कतौ सब पाइ रुपया मत लेबे होली के दिन में। गे मना करैत रह गेलियै नहीं जाओ अहाँ टेम्पू लऽ कऽ, नहीं जाओ, तैयो हमर बात सुनै ही मनसा, तैयो सुनै है। उठू ना बौआ यौ, उठा दे जते कतरे से उठा तऽ कतेक दारू पी लै छै होली में लोग सब छै, ओ छै ने लोहाइ छै, कतऽ की छै नहि छै। उठू तऽ काम काज नहि लगै छै तऽ हमर बाबू पाइ देलकै जे मेहमान गाड़ी खरीद कऽ, अब यहाँ गाड़ी चलेतै, रोज रोजगार लगल रहतै, से गाड़ी के थोड़े लेलकै गे, गाड़ी मेल के पाइ लगतै, एकरा मेल के पाइ लगतै। मनसा कही के नहीं तो मना करे छलियै होली के दिन छै नहीं जाओ कतऽ, तैयो नहीं सुनलही। चलू चाची, कखनो दालू चला पी के गाली गोला नहीं चलबा के चाही। आय आ वो होली चल के दिन में चाचा एते दालू पी के गाली चलल के आई भऽ गेलै ने एक्सीडेंट। यो बौआ की कहै छी, कतबो मना के लिए मनसा की होली के दिन में नहीं जाओ गाड़ी लऽ कऽ, आय आ वो पी खा के जे चलबै छलियै हन, इएह के कारण न भेलै या दारू चाहबे करी, दारू चाहबे करी। डाल देहले जादो जी जोरनमा हो, चढ़ते फागुन के महीनामा, डाल दिले जादो जी जोरनमा हो, चढ़ते फागुन के महीनामा। फागुन के महीना रामा, फागुन के महीनामा, फागुन के महीनमा रामा, फागुन के महीनामा, अरे ढाल दिले जादो जी जोरनमा हो, चढ़ते फागुन के महीनामा। कहलहुँ पाहुन, हाँ, अहाँके सार जाबे एहिठाम छलैया, लक्ष्मी मंद छलैया, बुझलियै? गरीबिए गरीबी। आ एहिठाम सब बाहर गेलै कमाइ लए, ओकरा बाद बुझियौ तऽ कुबेरके खजाना खुजि गेलै। हँ, ई जतेक देखै छियै ने, हँ, सबटा बेसी दिन कहाँ भेल गेला, बेसी दिन भेलैया से तऽ कमे दिन भेल। छापि रहल छै खाली नोट। हमरा कहियो मदद केलियै अहाँ कोनो चीज से? से कहू, आँय, कहियो मांगने है 10,000 आ सेहो ने हमरा देलू? अहाँ चिन्ता नहि करू, मुँहके मलिन नहि करू, बुझलियै? केना ने हम एहन बनू? 1 लाख रुपैआ रखने छियै, अहाँके हम दऽ देब। 1 लाख रुपया अहाँ दऽ देबै तऽ कोनो चीज तऽ हम बिजनेस कऽ के बैस रहब। अहाँ नहि हेतै ने तऽ चौकपर खूब बढ़िआँ किरानाके दोकान, यानी वेराइटी स्टोर, ओहिमे सब सामान दऽ। लिअ लिअ पाहुन, खाउ। बाबूजी खाथिन पुआ। ले। सरोजनी जी, हम आप साथे रंग खेलेंगे। अरे, पहिले खा पी लू, तब आराम से रंग खेलब। हमहूँ कनिका पुआ छाने छियै, सब कुछ बना अच्छा, सुना लै ठीक है। छियै पहले ने। खाल पी लेते हैं आ तब रंग खेलेंगे बढ़िया लेते। हाँ, कोनो बात चोरी नहीं फाड़ छै। वाला खेलेंगे। खाय पाहुन, ले खाय खाय। और थोड़ा सा ये लीजिए ना, मस्ती में रहिए। आपके सामने हमरा पिए में लाज लागे। अरे, कौन सा लाज? होली है, होली में कोई भावो भैंसुर नहीं, कोई ससुर दामाद नहीं। आपको होइ छै तऽ पी लै आप छी। हल्का हल्का लीजिए, आपको चढ़ जाता है। भगवान, मजबूरी हमरा नहीं हरावा पड़ल हन। जीजाजी, गोर लगै छी। साली जी। गोर लगै छै बाबू। होली खेलेंगे एकदम धाम धाम से। हे भगवान, जीजाजी, हम की होली खेलू? हम तो दुख के मारल एलो हन। बुरा न माना, होली है। अवश्य। अरे दाय दाय, तू नहीं खेला जे एहिठाम आबि गेला, बुझलियै ने? सब कोइ मिल कऽ एहिठाम जे छै से होली खेलेबै। हँ गै, तोहर माय मरि गेलौ तऽ की भेलै, की भेलै? बाप एखन जिन्दा छौ, बुझलियै? हँ, कहलियौ, माछ बनल छै, मुर्गा बनल छै, अंडा बनल छै, पुआ बनल छै, पकवान बनल छै, सब सब कोइ मिल कऽ खेबियै आ हैप्पी होली मनेबै। बाबू, हम किछु काज से करी, सुनो हमर बात। कासँ? सुनो हमर बात। कहलिए बाबू, देख न, तोहर पाहुन के ना एक्सीडेंट भऽ गेलै, ओ ऑटो लऽ कऽ। एक्सीडेंट? ए पकड़े के होली से होली में कोई एक्सीडेंट करते तो बापू एक्सीडेंट करे? बाबू, एहन बात नहीं छै, बात सीरियस छै। तोहर पाहुन हॉस्पिटल में भर्ती छ। हमरा 25-50 मदद कर ताकि हुनकर इलाज बड़ी ठीक से होय और हमर घरवाला ठीक भऽ जाए। मदद कर हमरा। अरे बेटी, देख, ऐसा बस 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 कहलियौ, बेटी आ बापके जे सम्बन्ध होइ छै तऽ बाप बेटीके मदद करै छै। एक बार मदद करियौ ने गे। हाँ। आँय? तू कहली जे बाबू, हँ, तोहर जमाइन नहि किछु काज करै छौ, तऽ एला तऽ 1 लाख रुपया दियौ, टेम्पू निकालि दियौ। निकालि दियौ कि नहि निकालि दियौ? हाँ, से हम कहाँ कहै छी नहि। आ तकर बाद फेर कोनो समस्या आयल शुरू, फेर एला, फेर देलियौ। देलियौ कि नहि देलियौ? हाँ। ठीक कहै छौ ने? हाँ। आब देखियौ, हम तऽ कमाइ नहि छौ, कमाइ नहि छौ, जीरो बट्टा जीरो। आब तोहर भाय कमाइ छौ। आँय? हाथ मुट्ठी भौजाइके हाथमे छौ आ भाइके हाथमे छौ, तऽ हम कतऽसँ की करबो काम? लेकिन चिन्ता नहि कर, घरमे मांस बनल छै, माछ बनल छै, अंडा बनल छै। आ जे खाके छौ खाओ, होली बाबू, मना जो। हमरा नहीं खाए के ये। हम मदद के द्वारे एलियै कि तू सब कुछ मदद करबा और तू जब एना कहै छै तऽ हमर घर वाला केना के ठीक होते? हाँ। ए दाइ। हाँ भौजी, गोर लागै छै। खूब खुशी रहू। खाली पुआ खा ने, देखियौ ने। नहि भौजी, हम नहि खायब। हम तऽ किछु काज से आयल छलहुँ हन। देखियौ ने भौजी, होली सन के दिन में अहाँके पाहुन ऑटो लऽ के गेलखिन आ हुनकर एक्सीडेंट भऽ गेलै बहुते कपार कान फुटि गेल छै हॉस्पिटलमे भर्ती छथिन ओतऽ पैसा चाही बिना पैसाके नहि ठीक भऽ सकै छथिन ताहि दुआरे हम एलहुँ हन कि कुछ हमरा मदद करू। ये दाइ, हमरा पैसा कौड़ी के बारे हम नहीं जानै छियै। घर में जे कोनो काम काज होय है तऽ अहाँके भैया ओतै से सबके कान पर पैसा भेजै, दूध वाला के, राशन वाला के, हर चीज जे काम काज होय ना भैया ओतऽ से सब कुछ करै छै। हम तऽ बैंक उंक के बारे में किछो जानबे नहीं करै छी, केना पैसा निकले नहीं निकले। खा पुआ खाओ, देखने कते नीक ये भौजी, हमर घर वाला जिंदगी और मौत से ले रहली, अहाँ के हंसी लगैया। आँय? आइए दाइ, साल भर पर पबनी होइ छै होली, आँय, आ हम ओहिमे काने जाब? हंसी खुशी के दिन, हंसबै खुशबै, रंग अबीर खेलबै। पाहुन के तऽ लेकैबे नहि करी के माइक में तऽ पूरा मुंह रंग लगैते पाहुन के। ए, क्या हंसी ठट्ठा करती है तू लोग? हमारे बेटी को जो कलेजी है मेरे लिए रखी थी ना, वो कलेजी तो खाने तू हाँ सब खा करे जी। की दिए करिए जी खाय ला करिए जी, तऽ हमर जरा के चलि गेल। पबनियो तिहार के दिन में हिनका बेटी के सुख चैन नहीं मिले छै यार। मुंह उठा के चलि अबै छै पैसा में, कथी कांड है हमर घर ला दूसरे लगी कमाए है, जखन पबा तखन पैसा लगी चलि अबै छै, हमरा जीव के डहका दे। सुनाल बौआ, हाँ हाँ तो बैठल छियै, चाचा के अकेले छोड़ के आबि गेलियै। देखियौ ना, अब तो हमरा कुछ नहीं समझ में आवे कि हम की करू और नहीं करू। हम नहीं हार गेलियै और सबटा बात कहलियै सबके, लेकिन कोई हमरा एक रुपया के मदद नहीं केलक, कोई नहीं। सही में लोग कहै छै सुख के सब साथी, दुख में कोई नहीं, से दुख में कोई नहीं। हम केना की करबै? सुनल बौआ, अहाँके चाचा ठीक छथिन ना? कैला ओकरा अकेले छोड़ के आबि गेलियै? अहाँके चाचा ठीक छथिन ना? बाजू ना। चाची, चाची। अरे कोने किया छियै, कोने किया छै? कोनो बात नहीं, कोई मदद केलकै तऽ की भेलै? हम सबटा घर घरारी गिरवी राखि कऽ हम और हुनकर इलाज भरी करबेबै। अहाँ कहलू नहि, चलू हॉस्पिटल चलू। चाची, हम हॉस्पिटल जाके कोई जरूरी नहीं है। अरे केहन बात करै छी? किया कि चाचा अब एहि दुनिया में नहीं लाल। नहीं, चाचा मर गेले चाची। या बाबा, ये की बाजै छियै या? हे भगवान, ये होली सन के भरला पावन में हमर घर वाला हमरा छोड़ के नहीं जा सकै छै, नहीं जा सकै छै। देख लेलिए छचकलाबल बाबू, दालू चला पिए के नतीजा की होइ छै। अपने तऽ लोग दुनिया से चलि जाइ छै, लेकिन घर के लोग के कते परेशानी बढ़ि जाइ छै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, होली छै, होली में कखनो दालू चला पी के गाली गोला नहि चलायब, कतौ बाहर भीतर नहि जायब, नहि तऽ देखलियै आइ कते बड़का गड्ढा भऽ गेलै, कहीं होल के साथ ई घटना नहि भऽ जाय।